नमस्कार प्रणाम। हम अहाँ सबके डॉक्टर डॉक्टर आशुतोष कुमार झा, जे भी बहुत ज़्यादा पेनके समस्यासँ परेशान छी, घुटनामे दर्द होइए, कमरमे दर्द होइए, अर्थराइटिसके पेन अइ, ओहि सब गोटेसँ एकटा सन्देश देबऽ चाहै छी कि जे भी व्यक्ति पेन किलर दवाइ खाइ छी, पेन किलर नहि खाउ आओर हेपेटको कम्पनीके रिमोकॉन ऑयलके इस्तेमाल करियौ। बहुत नीक तेल छै। जे जिनका पैरालाइसिसके समस्या छै, ओ भी ओ व्यक्ति भी ई तेलके इस्तेमाल कऽ सकै छी। बहुत नीक तेल छै रिमोकॉन ऑयल, हेपेटको कम्पनीके छै। जे यदि किनको ई दवाइ या ई तेलके जरूरत पड़य तऽ अहाँ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी। हमर नम्बर ओहिमे मेंशन कयल अइ आओर अहाँ ई तेलके जरूर इस्तेमाल करियौ। 2 सँ 3 महीना इस्तेमाल करियौ, अहाँके बहुत नीक रिजल्ट मिलत। बहुत नीक तेल।